गतिविधि। ओहि समय भय तऽ रहै छै ने हरदम जे की हेतै, नहि हेतै, कारण चूँकि अपने मृत्युके तऽ नहि रहै छै, पूरा पार्टीके, पूरा समूहके रहै छै। कखन सेना चलि एतै, कखन अटैक कऽ देतै, तेहन कहियो एहन? देखियौ, ओ तऽ हमेशा छै। जखन अहाँ दुश्मन संगे लड़ि रहल छी जखन, तऽ ओ हमेशा ओ रहबे करै छै कि एकटा भय तऽ रहै छै। लेकिन होइ छै कथी कि भयके एकटा सीमा होइ छै कि सीमा पार कऽ तऽ भय नहि रहि जाइ छै। दोसर बात छै कि एकटा दू गोटे तऽ छै नहि, हजारो हजार लाखों आदमी छै ओहिमे, ओहि अभियानमे शामिल छै कि अहाँके चारू कात। दोसर है कि एकटा ओकर इंटेलिजेंस ग्रुप ओकर रहै जे इलाका सब जहिना जे कोनो सेना आबऽ वाला छै कि पहिने इन्फॉर्मेशन। हँ, पहिले इन्फॉर्मेशन। इवन अहाँ कहू कि माने जनकपुर से जे सेना निकलि रहल छै तऽ इन्फॉर्मेशन निश्चित जगह पर इन्फॉर्म भऽ गेल, जनकपुर से सेना के ट्रुप एहि कात निकललै, ओहि कात से निकललै। पूर्व ओहिमे कि सेने में सुराकी रखने रही कि कतऽ रहे? अगल अगल बगल रहल करै। मानि लिअ जहिना जहिना सेनो में हेतै ने सुराकी, तऽ आखिर कतौ भऽ सकै छै। भऽ सकै छै सेनो में। सेना में तऽ कम, पुलिस में। पुलिस में। पुलिस में इन्फॉर्मर सब तेहन भऽ सकै छै। किछु इन्फॉर्मर सब जे माने जे पुलिस में काज कर रहल छै, ओकर भीतर से आक्रोशित छै, पीड़ा छै। सामान्य सामान्य पुलिस सबके, जकरा बड़का हाकिम ओकर माने नौकरो सब बदतर स्थिति में खटा रहल छै, तऽ ओहि तरहके एकटा ओहो चाहै छै तऽ मुक्ति चाही। ओ खाली माने दोसरे के लेल नहि रहै कि सरकारी सरकार पक्ष में रहऽ वाला जे माने की कहै छै कि निचला वर्ग के कर्मचारी रहै, ओकरो सबके लेल मुक्ति के ओ रास्ता रहै। ताहि दुआरे ओहो ओ सब विभिन्न ठाम से ओकर खबर सब ओकर पहुँचल। इंटेलिजेंस सब इलाका सब रहल, माने हरेक दिन हरेक टीम के संगे से इंटेलिजेंस रहल। जाहि से एकटा पूर्व में गेल 10 किलोमीटर, एकटा पश्चिम 10, एकटा उत्तर 10, एकटा दक्षिण 10 किलोमीटर, ओ अपन जगह जगह पर रिपोर्टिंग सब पठबैत रहल। ओकरा सबके बादमे